कहलियै चिकन चिकन आलू दै लए तऽ या कटल खोटल मर्दाबा दऽ देलकै, बीछ कऽ नहि लिअ दै छै। लागै छै कि ई दिन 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 ई सामान सब तते महग भेल जाइ छै जे किछु कहैके नहि। कहू तऽ आँय, जे 2 रुपए 3 रुपए आलूके नहि पूछै छलै लोक, आ से एखन 20 रुपए 25 रुपए किलो दै छै। बाह, कते गर्मी लगै छै। यै, माथ पर नुआ धऽ लेबै तऽ की भऽ जायत? माथ पर नुआ धऽ लै छी। एना किया मुँह चमकबैत रहै छियै? बेटी पुतहु छियै, बेटी पुतहु जकाँ छिछाइया एको रत्ती अहाँके? ना, हमरा तऽ दीवार लागल छै। दीवार लागल छै? तऽ बाप रे बाप, बूढ़ हम भऽ गेली आ से माथ पर से नुआ नहि उतरैया, आ एक करा जे कखनो माथ पर नुआ नहि रहै छै एक रत्ती। माय, कहलियनि कि हम अबै छी। अबै छी? हँ। कतऽ जाइ छी? घरमे हमर मन मन उबियाइत रहैया। दैया गे दैया, आगे अहाँके 100 दिन समझाबै छी जे अहाँ गाँवके बेटी पुतहु छी, बेटी पुतहु जकाँ रहू। सब चीज जोड़ि चित कऽ हम घर कऽ दै छी, अहाँ की करै लए जाइ छी टोला पर? रे, घरमे बैसल बैसल हमरा मन उबियाइत रहैया। माय, जाइ छी केम्हरो बोलटल के जेबै ने तऽ माथ हमर एकदम फ्रेश भऽ जेतै। अहुना हम कोनो पुराना जमानाके पुतोह छी? हँ। नहि नहि, अहाँ नया जमाना के पुतहु छी तऽ नुआ खोलि कऽ राखि दियौ, ओहिना चलू, लोक नीक कहत। आँय देखियौ माय, ये मुंह कान झाँपि कऽ चलबै से नहि होइया? एना झाँप लियै। हाँ, देखियौ देखियौ, कते सुन्दर लागल। बाप रे। आँय? मॉडर्न युग के कनिया छी, इतना शासन साहब भेल। न। देखियौ तऽ, एना जे घूंघट तानि कऽ रहबै तऽ कते नीक लगतै। बाप रे बाप, 24 घंटा घूंघट में आमा जी हम रहब ना। मॉडल युग के कनिया है, इतना शासन सहब ना। असुर भैसुर के आगे पर्दा में हम हूँ लुकाई काहे, अरे खाई अपना मर्दा के कमाई ला जाई काहे। देखो देखो, आँय बाप रे बाप, नहीं ला जाओ, नहीं ला जाओ, कोई नहीं कहत, बुझलियै? उघारे के चलू, उताने चलू। छौड़ा के हम कहै छियै फोन कऽ कऽ जे लऽ जाओ एतऽसँ, अपन रखिया सम्हारि कऽ। दैया गे दैया गे दैया गे दैया, कोन जुग आबि गेलै से नहि जानि। मौगी सब बियाह कऽ कऽ अबै छै आ बुझाइ छै कि दादी भऽ गेलै गाँवके, जे दादी भऽ गेलै। ने ससुर बुझै छै, ने भैंसुर बुझै छै, ने अड़ोसी पड़ोसी बुझै छै। सास अहाँ हमर छी, हम अहाँके पुतोह छी, की तऽ अहाँके मन उबिया जाइए घरमे रहऽ से? हमरा मन नहि उबिया छै। हमरा नहि मन होइ छै कि टोल पड़ोसमे जैती, घुमतियै बोलतियै। एगो बात कहू, ससुरारि कथी लए कहल गेलै? आँय, हमरा मन उबियाइ छै तऽ देखै छियै घरमे काज करै छियै, आ घरके काजसँ फुर्सत होइ छै तऽ बाध बन जाइ छियै, बाधके काम कऽ कऽ अबै छियै। अहाँ बेटी पुतोहु छियै, बेटीमे पुतोहुमे अन्तर किया भेलै? आँय, पुतोहु छियै, पुतोहु जकाँ रहू। अच्छा। हाथ पर नुआ लऽ कऽ रहू, घोघ तानि कऽ रहू, अपना घरमे रहू। बेटी नहि छियै जे समझाबै के ससुर कोनो टोला जरूरी नहि छै। माय, कहली कि भात बरकै छै के लार दिहथिन, हम अबै छी टोलमे से घुमि। कहि देलहुँ हन, अङ्गनासँ अहाँ नहि कतहु जेबै, चुपचाप जाउ घरमे। कइने देरमे अबै छियै। बाप रे, मन आकच भऽ आ गेल। यै! अबै छी माय, यै, कइने सुनू देरमे। ने यै। देखियौ, बाप रे बाप, एते उतान छै ई, एते बेकहल छै जे एगो बात नहि सुनै छै हमर। जेना बुझाइ छै हम एकर साउस नहि छी, इएह हमर साउस छै, जे इएह हमर साउस छै। भात खो खो, एते चोकर दै छै, हरियरी दै छियै आ तैयो जे है ई सब खाय लए नहि चाहै है, आ खाय तऽ खाय, बढ़बो नहि करे दुनू पठरी एक रत्ती गो। जहिया से बियेलै तहिया से एतने गो के एतने गो है। पता नहि की भऽ गेलै, नहि भऽ गेलै से नहि जान। हमरा तऽ बुझाइ कोइ धोछवा धोछिया डाइन जोगी सब कऽ देलकै हमरा दुनू बच्चाके। आँय, एतने गो के एतने गो बढ़बे नहि, सब बुझाइ भुटवा भुटिया होतै कि की होतै से नहि जान। खो ना, खाय कथी होइ तोरा दुनू को? आँय, एते हरियरी देन छौ तैयो। भैया, गोर लगै छियनि, की हाल चा खबर? चा चा, कनिया। हँ, हिनके घरे जाइ छलियनि। हाँ हाँ हाँ, माथा पर नुआ लिया ना। अरे, हम हिनका भैंसुर लगबै, ई हमर भावो लगतै। ए, हिनहु कहै छै जे 20 साल पीछे चलि गेलन सोच में। देखियौ। आँय? देखियौ कनिया, गांव समाज में रहै छियै, हम बड़ छियै, अहाँ हमर भावो लागब। नुआ लिया माथा पर। रे, तऽ भावो लगबै तऽ एना कहियो छुलियै ने हिनका हम? आँय? से तऽ नहि छुए छै, लेकिन एना जे छियै तऽ अच्छा, नहि ओ ठीक लग। छोड़थिन भैया, कहलियै जा, जा। या हाँ। जे ओ डीलरबा की कहलकै? हमर सास जाइ छथिन आ फिर के चलि अबै छथिन। अरे, एकरा झाँपू ना है, पहले पर्दा डालू ना शरीर पर। देखियौ भैया, नुआ तऽ पहिनना ही छियै। हाँ? अरे, ढोरी देखाई है ढोरी। बाप रे, केहन जुग चलि एलै, हे भगवान, हे भगवान। ये एकरा झाँपू ना ये। झाँपियै किया रह देथुन ने, ई कोनो बात भेलै रे? फैशन के जमाना चलि आयल छै। हाँ? आब तऽ कहै छी भैंसुर आ भाबो एक संगे खाइ छै, बैसै छै, उठै छै। हाँ? है तऽ ई सब बात शहर में होइ छै, गाँव घर में ई सब बात नहि होइ छै जे अहाँ गाँव समाज में ई सब बात करै छै। अरे झाँपू ने ओकरा, झाँपू ने। हाँ, किया झाँपू हम? हाँ? बाप रे बाप, छी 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 छी, पूरा बेशर्म बेलज भऽ गेलै। देखथुन। हाय रे कलयुग, ई कलयुग में हिनका की की से हम हमरा देखे इज्जते के से मिलै है बात से नहि। करै छियै। कोनो हम बेइज्जती केलियै ने भैया? कहियो हिन हमर भैंसुर छथि, हिनका कहियो एक चमेटा मारने होबै हम? आ? से हमरा किया मारब, लेकिन ई जे एकरा तोपू न, तोपू ने एकरा। हम उघारने छी भावो भऽ के, तऽ हिनका भैंसुर भऽ के किया टीस हे मारै छी भगवान भैया? कोई बात नहीं, कोई बात नहीं, अहाँ नंगटे चलू। अच्छा, नंगटे चलू। ओ छथि कहली नेंगरा काका जे कहने रहथिन जे टूटलका कोदारी में बेंत रे की दनी लगा के दियल है, तऽ की कहै छै जे गाँव घर में टोल पड़ोस में एहनो कहीं होइ छै? देखी देखी, कत्ता कत्ता हाथ लगाबे हगुआबे। हे भगवान, हे भगवान। कनिया, एना करू, अहें रहू, हम चलि जाइ छी। जा। चलि जाइ छी। भैया, सुनथ ने। की? कहलिए कि कहने डीलरवा से बत गप कहली तथी ने कहै छै भीन होबै तऽ की दनी हमर अथी बनतै, अथी राशन कार्ड। हाँ, जब तक भीन नहीं होबै आ ओहो साउस में जुड़ल होबै तबे से नाम कटेबै, तकर बादे बनत। कनि करा ओना नहि देथुन ने बनत। भैया। हे बड़ा हमरा दिक्कत होइ छै, करा देथुन ने। आँ? ठीक है, ठीक है, कल ठीक है कनिया, चलै छी तऽ। की की रखने छथिन? राज निवास खाय ला रखने छियै एखन। ए, केहन लगै छै देखियै तऽ। देखी देखी, जा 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 जा, हे कनिया, हम अपना खाय ला रखने छलियै। देखियौ देखियौ, बाप रे बाप। जाथुन भाबुआ भैंसुर, एक कोनो बात भेलै? हँ? नहीं नहीं नहीं, आदमी ठीक है। खा सकै छै, पी सकै छै, नहीं, कोनो बढ़िया बात है, बढ़िया है, खाओ खूब। कल खाओ। कल हमर काज करा देब। कह देब, कह देब। भैया, हमर काज करा बाप देब। रे बाप, कह देब। हे, ई एहसान हम हिनकर नहि भूलबै, कहियो नहि भूल सकै छियै ई एहसान हिनकर हम, बुझल? हाँ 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 करा दिहत की? ठीक ठीक। ठीक ठीक है, है। गोर लगै छी। हाँ हाँ हाँ, जाओ। ठीक। हे भगवान, हे भगवान, केहन घोर कलयुग चलि एलै। आँय, कहै ससुर भैंसुर लज भेल आ सैया बेलज भेल, से वला बात भऽ गेलै। ई देखियौ, हम भैंसुर लगबै आ केना केना हरकत करै छलै मौगी। बाप रे बा, एकर साउस भेटतै तऽ हम कहबै जे पुतहु सम्हारमे नहि है तऽ कथी लए बेटाके बियाह केली? आँय, ई बेलंगन भऽ के घूमैत रहै है। ई सब घोर कलयुग के असर है, समय के असर है। खाद पर के दाना पानी खाइ छै, एकदम उदामे चलै छै। बाप रे बाप। सीताराम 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 जय सीताराम सीताराम। केहन युग समय आबि गेलै, आजकल केकरो कोइ नहि गुदाम नहि छै, नहि गुदाम है ना बाप बेटाके गुदाने है ना बेटा बापके गुदाने है, केकरो कदर नहि करै है। घोर कलयुग, घोर कलयुग, ऐसा नहि हेबाके चाही। बाप रे बाप, हे भगवान। हमरा सबके जमानामे हमसब बाप दादासँ कते डरै छलियै, देखऽ धिया पुताके। काका, गोर लगै छियै। ये की हाल खबर? ए, हम अहाँके ससुर लागब। हे, केहन छी? अहाँके लाज शरम नहि ससुर होइया? लगथिन तऽ हिनका माथे पर बैस गेलियै या जे। हाँ, हम नहीं एना ककरो माथ पर बैसै छी। बुझियो बुझियो बुझियो, आइए अहाँके देखले हमरा शरम लागि गेल, हम घूंघट कऽ लेलियो। अहाँ तऽ पल्लू राखू ने माथ पे, बाप माय ने सिखेलक हन। काका हिन चलि गेलखिन 25 साल पाछा सोच में, एना नहीं जाके चाही। बुझक तऽ, बुझक तऽ केहन है कनिया। खैनी लगबै छै, कनि देथ ने, हम माथ उड़ियाइत रहैए की जाने खैनी? किया। हँ। है, अहाँके शरम नहि आबै है? हैं, हम ससुर लागब, हमरा से खैनी मांगे की छी? शरम? ककरो की चोरा लेलिए कि ककरो हरिया में हक देलिए? कनिया, ई बंद करू ना। हाँ? झाँपू ना। जा, की उघार छी जे झाँप दी? ओह कनिया, झाँपू ना, नहि नीक लागैया। अरे, हम अहाँके ससुर आब, कोई देखत तऽ की कहत? हमरे बदनामी करतै। कनि देख ने। बुढ़ा मन सुखा देख। लेकिन पुरान आदमी के पुराने सन के गप रहै छै, किछो कह। ला लाबत लाबत, कनि देख। खैनी कहलिए लेबै? है, केहन गप करै छी अहाँ? हम अहाँके खैनी दू? है, के कहलक ये? की भऽ जेतै, कनि देख ने। ए कनिया मनिया खैनी नहि खाइ छै, लोक सब देखत तऽ हँसत दूसत। लाबत ने। कहलिए की काका, हिनका अथी राशन कार्ड में नाम जोड़ा गेलनि कि हट गेल छै? नहि, मरे के बाद हटतै, अखन तऽ जोड़ायले छै। तऽ हिनका तऽ राशन पानी भेटैत होतै। हाँ, अंतोदय वाला भेटे है 35 हमरा किलो। की जान गेलियै, बुढ़िया मौगी हमर सास धोछिया जलमल घूमै छै, बौआइ छै आ किछो नहि करै छै। आब हमरा अपने डीलरबा ओतऽ जाय पड़तै, बुझाइ छै। आब हमरा डीलरबा सासे ओतऽ मे जाय जोड़बै पड़तै, छियै? ओकरे माथ भस्मासुर जकाँ होतै सोहराबे के। लाबथ ने, कनि देथ ने। कनिया, पहिले पल्लू करू अहाँके। केना हिनका रहत जे किया दिक्कत होइ छै ने दिक्कत होया हमरा शरम लागैया ई हमर कथी भैंसुर छथिन सासुर छथि कहतन तऽ एना एना दबाइयो देबनि पीछियो देबनि हिनका केहन कनिया कथी ला हमरा पाप चढ़े पाप चढ़ाब कथी ला देख लेबै। लोग सब देखत तऽ हंसत दुसत नहि नहि गुड़िया नहि लेब से बात छै काका देखथु गे केहन छै दरभंगा वाली के काकी के पुतोह गे कतना लाज शरम छै देखी देखी केना के सस हमर ससुर लगमे एकदम से जेना लगै छै गामके दादी रह तेहनहिए बैठल छै आ बोलै छै ओकरा संगे गे दैया आ खैनियो मांगै छै ले कऽ आँय बाप रे बाप हमरा आरके नहि छै गामके पुतोह हमरा आरके देखी तऽ कखन तो ने माथ पर से साड़ी गिरे है आ ओकरा देखी तऽ नहि माथ पर साड़ी छै आ नहि किछो छै कतौ लाज शरम नहि एको रतना जाइ छी हम दरभंगा वाली काकीके कहबै हो बाप रे बाप ता से बात छै लाबा ए एतबा लऽ लेलियै कखनो भरि जेतै की कनिया निशा लग जात बुझियौ तऽ कहलियै ने कि की हल्ला करै छी की जाने गेलियै हाँ बाप रे ताश जे खेलैत रहै छी मंदिर पर छौड़ा सब मनसा से जाइ छी ओतै पता लगबै काली काका कनि देखथुन ने बड़ा दिक्कत होइ छै एके आदमी के राशन भेटै छै की कहियनि दिक्कत हम कनिया हटि के रहू ना एना करै छथिन काका जेना ई हमर की कहै छी भैंसुर होथिन भैंसुर छथिन हम अहाँ के ससुर छी देवर नहि ससुर छी के तऽ लोग पिट्ठी के मैल छोड़ा दै छै आ कहतन तऽ छोड़ा देबै लाबत लाबत पुतोह छियै तऽ कोनो बात छोड़ू नहि ये लोग बा हमरा नहि देखल जाइए एकर छिछा बिछा ये काकी आय आन कनि आन बैठू ने आबू। की बैठू यहाँ अंगना में पुतोह के की संस्कार देने छियै ह आय। अहीं टा के पुतोह ये भरि टोला में की हमरा भेलै आरके बेटी पुतोह नहि छियै गाम के पुतोह नहि छियै हमरा आरके की ए बेटियो नहि ओनंग करै छै ह तनंग यहाँ के पुतोह उताने चलैये आँय? कनिया की भेलै से जब कहबो हमर करबै। ससुर लगमे देखबै हे एनंग के सटि के बैठल या कतऽ माथ पसारी हेनंग केने ये आँय आ हमर बुढ़वा से खैनी मांगैये एहनो पुतोह छी ये कनिया की कहू समझाबैत समझाबैत हम पागल भऽ गेलियै एकटा बात हमर नहि सुनै छै बुझलियै की करियै बच्चा छियै जे एक चमेटा मारबै आँय मारबै गारि देबै तऽ टोला टपराके लोक कहतै कि जे हइ सब दिन बुढ़िया अकेला खाइ ले है ने से पुतहु होलै सब दर्द हुअ लगलै ताहि लए पुतहुके बसऽ नहि दै छै उजारै छै मारै छै गारि दै छै की गारि कहू? देखै छै चलू ओ तऽ हमरा नहि देखल जाइए एहन एहन सोहात वाला छिछा अहीँके पुतोहके देख कऽ दोसरो गोरेके पुतोह सिखतै हमहूँ सीखब छिछा बिछा अहीं पुतोहके चलि जाकऽ दोसरो मे चलि जेतै परिवेश भऽ जेतै गुण अहाँके पुतोहके चलू बड़ नीक गुण देने छै संस्कार देने छै चलू ने माय देखियौ देखियौ ने काका उ सब बात छोड़त हमरा बड़ा कमजोरी होइत रहैया कनि कोनो ताकत के दवाई बताबत ने ताकत के या दूध दही खाओ ना अपने ताकत हो जाए ससुर लगता रिश्ता में ताहि दुआरे पूछै छी देखियौ। बुझल भोइबा कटनी भछिया के बेटी लाज शरम होइ छौ कि नहि होइ छौ एको रत्ती जा हम ककरा कोठी में के धान ढार के लऽ एलियै या दही बारे दही बारे ककरा कहै छी दुहारी पर है गेलियै या ये तोरे सनक दीदगर मौगी रहै ने तऽ खिस्सा पढ़ला कहै रहै जे सैया ससुर भैंसुर हद भेल आ सैया बेलज भेल ये बेशर्मी नाक टिक तू हमर कटा देले एहि गाँव में जे नाक टिक कटा देले आँय? ए भौजी ये पुतोह के सिखाइयो तौर तरीका है चुप बेटी रह पुतोह कट जे ससुर भैंसुर हद भेल आ सैया बेलज ए कन्या देखी देखी माय देखू देख केना करै छै नाक इहो खोलथु ने कथी ढूक के गधोचिया गधोचिया कथी तरह ढुकि गेल आँय? काका काका तका खोलथु खोलथु ने खोलथु ने खोलथु गई भोइबा गई गई आँय? एको राति लाज शरम होइ छौ कि नहि होइ छौ कि माय आँय? होइ छौ कि नहि होइ छौ गेल है अहाँके पुतोह कन्या काका तका तका हो खोलथु बाप रे बाप चल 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 कथी तरह भूख खोलै छी आँय? दियौ ये छोटकी कन्या ये हाँ भैया यानी तौर तरीका से सिखाबे छथिन आय यानी भैया की कहिया सिखबैत सिखबैत हमारी बेटी भऽ पुतोह गेल के एहन एहन लक्षण रहतै जे हमारी भऽ गेलियै लेकिन ई न भिखमंगा बेटी हमरा बात में नहीं देखो आबै हमर पुतोह के काकी भैया चलि एला ने देखी देखी गेल रहथिन ने दिलरबा होता गेल गेल बाप ये अहे के घर पर गेल छली हम बुझलियै हमरा हैं? घर पर बौआ। एकरा संस्कार नहि देने छियै एकर माय बाप संस्कार नहि देन है देखियौ देखियौ हमरा खाइ हाथ छी से अपना गुटखा दिल्ली छीन वाला के खा लो मर्दा के सीखो। कमाई तऽ हमरा लज्जा हाथ ही से पाइ। खैनी लऽ लेलकै अरे ई सासु नहि बुझे भैंसु नहि बुझे भरि टोला के लोक एकर दियौरे भऽ गेलै ये हैं? गेना कटौनिया भैया गोर लगै छियै देखियौ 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 ठीक छथि ने दियोर छियै ससे गाँव के मर्दा तोहर दियोर छियै हाँ फलावा के बा हाँ ठीक जय जय ए छी काकी एकदम एना नहीं सुधरे वाला है अपना बेटा के फोन कऽ के बजाबू आ जेना होतै नहि होतै तेना एकरा पठा दियौ बाहर परदेश बौआ। नहीं तऽ गाँव घर के सोसाइटी के खराब कऽ देतै हैं? ठीके तू कहला मिथिला के नारी पर साड़ी आ किया शोभा धली दै, किया घूंघट में धली नारी के किया नारी धली शोभा दै। जगह जगह मरौती तान के रहू। ए ए कनिया ठीक है तो हम कहे हमर मार पुतौ, हमर पुतौ ठीक है तो कहे। देखियो तो ओ ते के वो बेटी है, हाँ, तऽ हिनका ओकरा पुतौ पुतौके है। मना कैले छियै। लक्षण देखियौ, हाँ? बाजार के रहे वाली छै। मुँहे मुँहे फुला दो, मुँहे मुँहे तोरा फुला दो। नोय जे किछु किछु, नोय जे देखू किछु किछु। कनिया। मन मारू छी, मन मारू। स्त्री के अंग जते ढकल रहै छै ने तते नीक रहै है। हम चल जेबै, हम चल जेबै मनसा लग दिल्ली, लेकिन मुँह नहीं झपबै, मुँह नहीं झपबै। देखिए ए मिथिला के पुतौ हम छी। दिल्ली में साया ब्लाउज में घूमबै, कोनो बोहक पता बजतै रे। देखिए देखिए, हाँ हाँ, अहाँ नंगटे घूमू, कोई नहीं बचते, कोई नहीं बचते, बौआ। बुझलिए? हम चल जाए। बाप रे ठीक है बाप। तू कहला बौआ। हैं? जाइ छियै, छौड़ा के फोन करबै आ कहबै लऽ जो। एकरा लऽ जाउ घीच के। जो, बाप रे, लक्ष्मी। भरि हाँ, गाँव चलि लोक जेबै, हमरा चलि चलबै। जेबै। चल, चल, चल। हाँ, चलि भरि जेबै। गाँव में लोक हमरा नहि चलि चलबै। जेबै। लऽ जाओ ओकरा। आई रे तोरी बहिनी बाप के रे बाप, घिना के रख देलक गांव समाज के ई कनिया। केकरो दोसरो ने बेटी भैंसुर पुतोहु के के जे है ने सिखा ससुर बुझै है, सबके सामने एनाहिते एना एना पंखा ने होकैत रही अचरा लके हैं। बुआ ई लोग मंगला। घूंघट में रहते। हमे जाइ छियै। तोहर पुतोह सबके संस्कार हैं, आइ तक हम कहियो मुंह नहीं देखने होबा। अरे बाजार के छै, बाजार के लड़की तऽ मॉडल रहै है, तैयो देखी संस्कार गांव में सही ढल बात। गेल है। हो, इहे होय के चाही, अपना नहिरा में कुछो करे हाँ। लेकिन सासुर में आके एकदम सुधर जाय के चाही। तऽ काका एतबे नहीं, एक दिन जे हम लकड़ी लऽ के पीठी खोजलाबै छली हाँ। तऽ या के एने ने हमरा हगुआबे लागल दुनू हाथे, बुझला? बुझा। तेते बेशर्मी बेला जी है कर। एकर माय बाप तौर तरीका नहीं सिखेलकै, संस्कार नहीं सिखेलकै, की खाली पता? खाला सिखेलकै। पता नहीं, खाली खा के मोटा के चौकस कऽ देने है आ कोनो संस्कार देबे नहीं केलकै। आ भने लऽ गेलै हन काकी पकड़ि कऽ, बेटा के फोन करते लऽ जेतै ओतऽ गाँव से। बढ़िया से हरियर नीक कुर्तन रहतै। छौड़ा। हाँ हाँ हाँ। ठीक छै, हम कहाँ चलै जाइ छौ? जाइ छै खेती। अच्छा ठीक है। है अहाँ सब की देखै छियै? हाँ, गाँव घरमे एनाहिते चलैत रहै यौ। ताहि दुआरे कहै छी कि बेटी पुतोहुके जतेक अहाँ सब संस्कार सिखेबै ओतेक नीक रहत, आ नहि सिखेबै तऽ एनाहिते उदामे चलत। ताहि दुआरे कहै छी, अरे अपन इज्जत अपने सम्हारि कऽ राखू, आ एना जे चलबै तऽ गाँव समाजके लोकसब की कहत? छी, केकर बेटी है, केकर पुतोहु है। अरे अपन तऽ हँसी करबेबे करती, साथमे बाप भाय माय आ सास ससुरके घरवला सबके हँसी कराबै छी। ताहि दुआरे कहै छी कि जे गलती ओ कनिया केलक हन ओ गलती अहाँ सब नहि करब। हाँ, चलै छी हमहूँ घर।